4टा आरओबी जे दरभंगामे एखन माननीय गडकरी जी देलनि हन, ताहिमे हवाई जहाज पकड़ै लए लोक जाइ छल हन आओर हवाई जहाज छूटि जाइ छलै जामके चक्करमे। तऽ बेला आओर दिल्ली मोड़ 101 करोड़ रुपैआके एखन घोषणा जे भेलै हन। आओर जे दोनारि सहरसा सुपौलके लोक दोनारि गुमती टपिके ई हरदम जाम रहै छल हन, ताहिमे भी 80 करोड़ ओ देलनि हन, जे राज्य सरकारके हिस्सा छै से ओ दऽ देलनि हन। आओर रेलवे 80 करोड़ रेलवेके छै, तऽ दुनू मिलाके 160 करोड़के 2 लेनके दोनारिमे भी बनना छै। आओर पंडासराय एकरो निर्णय कऽ के 37 करोड़ रुपया राज्य सरकारवला हिस्सा दऽ देलनि हन, आओर जे रेलवेके हिस्सा छै से दैए रहलै हन। तऽ आब 4टाके समस्याके निदान मे कोनो if बटके बात नहि रहलै, ई तऽ तय भऽ गेलै, आब ई तऽ बनना छै। सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल बनि कऽ 3-4 सालसँ जे छै से लटकल छै, मतलब की दिक्कत आबि रहल छै, मतलब कोन स्तर पर दिक्कत आबि रहल छै? देखू, ओहि सुपर स्पेशलिटी अस्पतालके वास्ते एक सप्ताह पहिले माननीय भारत सरकारके स्वास्थ्य मंत्री श्री मनसुख मांडविया जीसँ हम भेँट केने रही आओर हुनका हम आग्रह केलियनि हन जे अगिला महीना अहाँ दरभंगा आबी आओर एकरा शुभारम्भ करी आओर एम्सके एकटा समीक्षा बैठक कऽ ली दरभंगामे। ओ हमरा आग्रहके स्वीकार कऽ लेलनि हन आओर हमरा लगैए जे आब कतहु कोनो विषय नहि रहतै। किछु हाइट्स कम्पनीके चलते ओहिठाम 20% काज नहि भऽ पेलै हन, तऽ आब जे होइत रहतै काजो आ एकरा शुभारम्भो भऽ जेतै, हम लागल छी बहुत जल्दी भऽ जेतै। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। एक बेर पुनः दरभंगामे छी और हमरा संगे स्थानीय सांसद डॉक्टर गोपाल जी ठाकुर छथि। हिनकासँ बात करबासँ पूर्व जे छै से एकटा बात अपने लोकनिके कही कि बर्ख 2003मे जे हमरा सबके मैथिली भाषाके लऽ कऽ खिलखिलेबाक जे अवसर श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी देलनि, तकर जे विस्तार होइत रहलै, ई मैथिली रूपी जे मचान, जे मचानपर एकटा लत्ती चढ़लै, भाषाके लत्ती चढ़लै, ओ आब विभिन्न तरहक जे छै से डाढ़ि पात ओहिमे सँ निकलऽ लगलै। कखनो बी एस एन एल मे उद्घोषणा, ओहिके बाद रेलवे स्टेशन, ताहिके बाद गूगलमे ट्रांसलेशन, आ एखन टटका जे कही तऽ दरभंगा हवाई अड्डा पर आधिकारिक रूपेँ जे छै से टेक ऑफ आओर लैंडिंगके जे घोषणा छै, जे उद्घोष छै, से मैथिलीमे शुरू भऽ गेलै। 8 नवम्बर 2020 के जखन पहिल विमान चलल रहै, दिल्लीसँ रिपोर्टिंग करैत हम आयल रही, को पायलट ओहिमे मनीष झा छलाह है, मैथिलीमे उद्घोषणा केने छलाह है। पूरा लगभग 32,000के एल्टीट्यूड पर पूरा जे हवाई यात्री छलाह है, सब गोटा थोपड़ी बजा कऽ ओकरा स्वागत केने छलखिन और आइ ओ चीज जे छै से जमीन पर सेहो परिलक्षित हुअ लगलै। तऽ गोपाल भाई, बहुत बहुत स्वागत मिथिला मिररमे। अहाँके बहुत बहुत धन्यवाद, जाहि रूपसँ अहाँ सम्पूर्ण मिथिलाके भ्रमण कऽ कऽ आओर मैथिलीके वास्ते दिन राति अनवरत पूरे टीमके सङ्ग अहाँ लागल रहै छी, एहि लए विशेषके अहाँके धन्यवाद। सीधे अबै छी जे 2003मे जे हमरा सबके गौरव अटल बिहारी वाजपेयी जी देलनि, तकर एकटा आइ निस्सन पड़ाव हमरा सब एयरपोर्ट पर मैथिलीमे उद्घोषके रूपमे देख रहलियैक अछि, एकरा केना देखै छियै अपने? देखू, आब अखन हम तुरन्तमे कोलकाता गेल छली एक मीटिंगमे, तऽ ओहिठाम हमर अधिकारी छलाह हन रेल एयरपोर्टके, तऽ हुनका सङ्गे ओहिठाम हम मीटिंग केलहुँ आओर हर स्तर पर हम एकरा ऊपर तक उठबैत रहलहुँ आओर पत्राचार करैत रहलहुँ जे भाय मिथिलामे जे लोक हवाई सेवा करै छथि ओहिमे मैथिलीमे उद्घोष होना चाही आओर लेखनी भी मैथिलीमे ओहिठाम होना चाही। तऽ ओकरा सरकार के अधिकारी ओहिठाम बैठ दरभंगा एहि परिसदनमे बैठके निर्णय केलनि जे जब अष्टम सूचीमे है तो इसमें दिक्कत क्या है। तऽ अखन 4-5 दिन पहले हम बैठक केलहुँ हन, एहिठाम निर्णय भेलै जे एकर उद्घोषणा मैथिलीमे होइ आओर आइ चालू भऽ गेलै। आइ अहाँ देखलियै हन जे गूगल भी आब मैथिली लेनाइ शुरू कऽ देलकै आओर 3.5 करोड़ ओ मानै छै। हमर मानना अइ जे मिथिला 8 करोड़ मैथिली भाषा भाषीके लोक अइ, ओ बेईमानी हेतै 3.5 करोड़। आओर लोकसभामे डी डी चैनलके हम माँग केने रही 24 घण्टाके, तऽ हम मैथिली आओर मिथिलाके वास्ते दिन राति अनवरत लागल छी जे भाय मिथिला मैथिलीके विकास होना चाही। आओर दरभंगा एयरपोर्ट तऽ सफलतम एयरपोर्टमे उड़ान योजनामे नम्बर 1 पर कार्य कऽ रहल हन आओर निश्चित रूपसँ एकर नामाङ्करणके भी हम कवि कोकिल बाबा विद्यापतिके नामसँ नामांकनके राज्य सरकार और केंद्र सरकारसँ मांग केने रही और माननीय प्रधानमंत्री देशके यशस्वी आदरणीय नरेंद्र भाई मोदीसँ हम अखनो मिलके कहलियनि जे नामांकन कवि कोकिल बाबा विद्यापतिके नामसँ होना चाही। और हमरा अपना लगैए जे बहुत जल्द एक एकर नामांकन भी एहि एयरपोर्टके, दरभंगा एयरपोर्टके बाबा विद्यापतिके नामसँ नामांकन भी बहुत जल्द भऽ जायत। और एहि एयरपोर्ट पर लगातार हम केंद्र सरकारसँ और राज्य सरकारसँ लागल छी जे एकर विकास भी होय। आब तऽ एकर 24 एकड़ जमीन भी भेट रहल छै एक टुकड़ीके, और 54 एकड़मे किछु समय लागि जेतै तऽ कार्गो कम्प्लेक्स बनतै एहिठाम टर्मिनल बिल्डिंग। लेकिन अखन जे एहिठामका 150के कैपेसिटीके जे टर्मिनल बिल्डिंग छै ताहिमे 2.4 एकड़के रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल अत्याधुनिक सुविधा से सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग 24 घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। 36 करोड़ के लागत से हम टर्मिनल बिल्डिंग भी 10 दिन के अंदर प्रारंभ करबै के कार्य बहुत जल्द करऽ वाला छी। ओ कोन कोन साइड, इएह साइड हेतै या फिर जे ओकर जे अस्थायी ओकर जगह चिन्हित भऽ गेलै हन। आब चूँकि पार्किंग जे एयरपोर्टके हेतै तऽ ओकर दूरीके देखैत ओ 2.4 एकड़मे एकर बिल्डिंगके निर्माणके कार्य भी प्रारम्भ भऽ जेतै। बहुत तरहक विषय छै। नील गायके भी आब हमरा लगैए जे एहि महीनामे नील गायके भी ओहिठामसँ बाहर जे हम लगातार उठबैत लोकसभा तक रहलहुँ हन, सदनके अन्दर बाहर, तऽ नील गाय भी हटतै। ओकर सारा विषय पर सरकार, राज्य और केंद्र के सरकार तत्परता पूर्वक लागि गेल हन। आब एकर बहुत जल्दी तेजीसँ विकास भी चलि रहलै हन। तऽ सब तरहक कार्य नरेंद्र मोदी जी के शासनमे मिथिलाके भेट रहल छै, भऽ रहलै हन और बहुत बड़ा उपलब्धि छै। आब हम अबै छी आरओबी दिस, जे 4टा आरओबी छै, जाहिमे पंडासराय छै, दोनार छै, बेला छै और दिल्ली मोड़। ओहिमे चूँकि ई रेलवे फाटक पर जेतै तऽ ओहिमे रेलवे से इन्वॉल्व छै, अगर ओ नेशनल हाईवेमे हेतै तऽ ओहिमे एन एच I ए आई सेहो रहतै, ओहिमे राज्य सरकारके सेहो किछु भागीदारी होइ छै। लेकिन अपन हृदयके नमहर करैत राज्य सरकारवला सेहो फंड नितिन गडकरी जी दैत जे छै से एहि काजके एकदम प्रायोरिटी बेसिस पर लऽ कऽ एहि 4टा आर ओ बी के स्वीकृति देलखिन। ई एकटा बड़ पैघ ऐतिहासिक निर्णय छै, एकरा विषयमे की कहऽ चाहबै? देखू, दरभंगामे यदि 3 समस्या कोनो हेतै ताहिमे एगो समस्या जामके समस्या छै। तऽ रेलवे कमिटीमे हमरा मौका भारतीय जनता पार्टी देलक, तऽ हर बैठकमे हर स्तर पर हम एहि बातके राखैत रहलियै जे दरभंगा जिलामे 10 आर ओ बी बनना छै और 10 आर ओ बी जा तक नहि बनत, दरभंगा शहर पर जतेक लोड छै सम्पूर्ण मिथिलाके, चूँकि एगो दरभंगा मेडिकल कॉलेज अस्पतालमे सम्पूर्ण मिथिलाके लोकके आबऽ पड़ै छै, चाहे ओ सुपौल होइ, सहरसा होइ, पूर्णिया होइ, कटिहार होइ, अररिया होइ, फारबिसगंज होइ, चाहे नेपालके लोक होइ, सबके आबऽ पड़ै छै इलाज करै लए। कमिश्नरी हेडक्वार्टर लोकके आबऽ पड़ै छै। 2-2टा विश्वविद्यालय एहि दरभंगामे एक कैंपसमे छै, ओहिठाम विद्यार्थीके आबऽ पड़ै छै, टीचरके आबऽ पड़ै छै। तऽ जाम स्वाभाविक छै जे हरदम दरभंगा जाममे रहल। तऽ माननीय नितिन गडकरी जीसँ हम आग्रह केने रहियनि जे अहाँ तऽ एतेक रास काज करै छी, लाखों करोड़ोंके काज अहाँके चलि रहल हन, तऽ हमसब जे समस्यासँ छी तकर निदान केना हेतै? तऽ ओ कहलखिन जे कोई बात नहीं है, इस पर हम विचार कर रहे हैं और हम जल्द ही निर्णय ले लेंगे, हम करेंगे। तऽ जे N H I N H और स्टेट हाईवे पर जे आर ओ बी बनना छै तकर निर्णय ओ कऽ लेलनि। ताहिमे निश्चित रूपसँ अहाँ कहलहुँ जे 4टा आर ओ बी जे दरभंगामे एखन माननीय गडकरी जी देलनि हन, ताहिमे हवाई जहाज पकड़ै लए लोक जाइ छल हन और हवाई जहाज छूटि जाइ छलै जामके चक्करमे, तऽ बेला आओर दिल्ली मोड़ 101 करोड़ रुपैआके एखन घोषणा जे भेलै हन। आओर जे दोनारि सहरसा सुपौलके लोक दोनारि गुमती टपिके ई हरदम जाम रहै छल हन, ताहिमे भी 80 करोड़ ओ देलनि हन, जे राज्य सरकारके हिस्सा छै से ओ दऽ देलनि हन। आओर रेलवे 80 करोड़ रेलवेके छै, तऽ दुनू मिलाके 160 करोड़के 2 लेनके दोनारिमे भी बनना छै। आओर पंडासराय एकरो निर्णय कऽ के 37 करोड़ रुपया राज्य सरकारवला हिस्सा दऽ देलनि हन, आओर जे रेलवेके हिस्सा छै से दैए रहलै हन। तऽ आब 4 टाके समस्याके निदानमे कोनो if बटके बात नहि रहलै, ई तऽ तय भऽ गेलै, आब ई तऽ बनना छै। लेकिन जे 6 टा ROB आओर दरभंगा जिलाके छै, जाहिमे हमर अपने चट्टी गुमती पर ROB बनना छै, तऽ एहन जे 6 टा ROB छै ताहिमे फेर राज्य सरकारके हिस्सा लऽ के आओर भारत सरकारके रेलवे अपन हिस्सा दऽ देलक। मेडिवर्ल्ड अत्याधुनिक सुविधा सँ लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर, जाहिठाम ICU, CCU, NICU, emergency, operation theatre, ओपीडीक संग संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि। अनुभवी डॉक्टरक पैनल और 24 घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। अखन तऽ बहुत जल्दी एहि 6 पर काज चलतै, आओर हमरा लगैए जे सङ्गहि ई 10 ROB दरभंगाके बनि जेतै हमरे कार्यकालमे। ई सौभाग्य हमरे भेटत जे एतेक लम्बा समयमे जे काज नहि भेलै ओ हमरा कार्यकालमे 10 मे 10 ROB Darbhanga जिलाके हेतै, बनि जेतै। आओर एहिठामका आम जनके समस्याके समाधान के हल हेतै। जतऽ पेशेंट लऽ के एम्बुलेंस पर लोक बैसल रहै छल, एक भागसँ दोसर भाग जाइ लए ओ गुमती बन्द घंटों रहै छै, ताहिमे बहुत जल्दी ओहो निदान हेतै। आओर माननीय गडकरी जीके सम्पूर्ण मिथिला आओर अपना संसदीय क्षेत्र जिलासँ हम हृदयसँ अभिनन्दन आओर वन्दन करऽ चाहै छी, धन्यवाद देबऽ चाहै छी जे बहुत बड़ा अहाँ एहि मिथिला पर उपकार करैके काज केलहुँ हन। आओर यशस्वी देशके प्रधानमंत्रीके नेतृत्वमे जे विकास भऽ रहल हन नरेंद्र भाई मोदीके, हुनको हम अभिनंदन वंदन चंदन करऽ चाहै छी जे एनाही मिथिला। अंतिम सवाल, बहुत संक्षेपमे जवाब चाहब। सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल बनि कऽ 3-4 सालसँ जे छै से लटकल छै, मतलब की दिक्कत आबि रहल छै, मतलब कोन स्तर पर दिक्कत आबि रहल छै? देखू, ओहि सुपर स्पेशलिटी अस्पतालके वास्ते 1 सप्ताह पहिले माननीय भारत सरकारके स्वास्थ्य मंत्री श्री मनसुख मांडविया जी से हम भेंट केने रही और हुनका हम आग्रह केलियनि हन जे अगिला महीना अहाँ दरभंगा आबी और एकरा शुभारंभ करी और एम्स के एकटा समीक्षा बैठक कऽ ली दरभंगामे। ओ हमरा आग्रहके स्वीकार कऽ लेलनि हन और हमरा लगैए जे आब कतहु कोनो विषय नहि रहतै। किछु हाइट्स कम्पनीके चलते ओहिठाम 20% काज नहि भऽ पेलै हन, तऽ आब जे होइत रहतै काजो आ एकरा शुभारम्भो भऽ जेतै, हम लागल छी बहुत जल्दी भऽ जेतै। एम्स पर एखने हम एकटा रिपोर्ट हालहि जे छै से केलहुँ हेँ, माटि भराइके लऽ कऽ बड़ा सन्तोषप्रद स्थिति छै। कतेक दिनमे माटि भराइके जे छै से प्रक्रिया पूर्ण कऽ लेल जेतै? बरसातसँ पहिले जे आधारभूत संरचनासँ हम मिट्टीके जे एम्स जमीन पर लोलेन मिट्टीके भराइके काज हम करबा रहल छी ओ बड़ी तेजीसँ भऽ रहलै हन और बरसातसँ पहिले हमरा लगैए जे मिट्टीके काज भऽ जाना चाही। ओ जे जमीन छै से 200 एकड़ रहतै एम्सके या ओहिसँ कम हेतै? 202 एकड़ एम्सके वास्ते बिहार सरकारके माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी अपना कैबिनेटसँ कऽ के भारत सरकारके भेज देलनि हन और एम्सके वास्ते ओतेक जमीनके आवश्यकता भी छै। एम्स बनतै ई बात तय छै और ओही जमीन पर बनतै। बहुत बहुत धन्यवाद मिथिला मिररसँ बात करबाक लेल और अपन बात रखबाक लेल। अहाँ लोकनिके पूरा टीमके धन्यवाद हृदयसँ दै छी जे मिथिलाके अहिना एक एक विषयके अपने जनता तक पहुँचाबैमे समर्थ छी और एकरा मिथिलाके विकास जा तक मिथिलाके जन समस्याके लऽ के जनता तक नहि पहुँचायब ता तक जनता समझता नहि की भऽ रहल हन। से एकटा अहाँके चैनलसँ सम्पूर्ण देश आओर विदेशमे रहैवला मिथिलावासी अपन जे मातृभाषा मैथिली ताहिमे अहाँ एहि सारा समस्या मिथिलाके उठबै छी आओर ओकर निदान तक लागल रहै छी, एहि लेल बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलाह डॉक्टर गोपालजी ठाकुर आओर कहलनि हेँ जे मिथिलाके जे विकास छै ओ भऽ कऽ रहतै आओर ओहिमे हमरा सभक जे योगदान छै ओहिके लेल हमसभ सतत जे छै से भ्रमणशील छी, सतत लगनशील छी आओर मिथिला जे छै से जे मिथिलाके जे वैभव छै ओ अपन मूर्त रूपमे जे छै से सभक सोझाँ एबे करतै। सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दरभंगा।